हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ मटर प्याजके सब्जी बनबऽवला छी, जे बहुत नीक बहुत यूनिक बनिकऽ तैयार हैत, सबके नीक निश्चिते लागतनि। तऽ सबसँ पहिले जे छै से हम तेल लेलहुँ हँ एकटा लोहियामे। अपने कोनो लोहिया यूज कऽ सकै छी जे घरमे यूज करैत हैब। ओहिमे जे छै से तेल 2 टा नमहर चम्मचसँ तेल लेलहुँ हँ। ओहिके बाद जे छै से ओहिमे जीरा, तेजपत्ता आओर 2 टा सूखल मिरचाइ जे होइ छै से दऽ देलियै। आ ई जे छै से दालचीनी छै, 1 इंचके दालचीनी। दालचीनीसँ जे छै से बहुत बढ़िआँ फ्लेवर आयत, तऽ यदि घरमे हुए अवेलेबल तऽ जरूर देब। आब जे छै से हम 1 कटोरी प्याज काटने छियै, बिल्कुल छोट छोट कऽ कऽ बारीकमे काटि कऽ प्याज जे छै से एहिमे दऽ देलियै। तऽ आब एकरा मिला दै छियै। प्याज जे छै से बहुत नहि भूजऽके छै, हल्का हल्का ब्राउन करऽके छै, हल्का पिंक करऽके छै, ब्राउनो नहि करऽके छै। तकर बाद जे छै से एहिमे 1 कटोरी प्याज देलियै तऽ हमरा 1 कटोरी ग्रीन मटर देबऽके छै। देखियौ, आइ काल्हि जे मटर चलै छै ने ग्रीनवला, तऽ ओ बहुत बढ़िआँ सब्जी बनि कऽ तैयार हैत। तऽ ई ग्रीन मटर जे छै से दऽ दियौ आओर तकर बाद जे छै से एकरा चला देलियै। आ ई तरकारी बना कऽ घरमे देखब, सबके पसन्द निश्चित आयत आओर नया तरकारी बुझायत जे घरमे किछु नया बनेलहुँ हँ। तकर बाद एकरा ढकि कऽ जे छै से 4 से 5 मिनट तक लो फ्लेमपर ढकि कऽ छोड़ि देलियै। आब एकरा देखै छियै फेर जे केना भेलै। तऽ देखिते छियै जे मटरो सॉफ्ट भऽ रहल छै आओर भऽ गेलैए, प्याजो जे छै से हल्का सॉफ्ट भऽ गेलैए। आब जे छै से एहिमे किछु मसाला सेहो देबऽके छै। आब जे छै से एहिमे मसाला दऽ दै छियै। मसालामे हल्दी छै आधा चम्मच, से दऽ दियौ। आओर तऽ ओहिके बाद छै से कश्मीरी लाल मिर्च पाउडर छै। ई पाउडर मिर्च जे छै से बहुत सुन्दर कलर दै छै तरकारीमे, तऽ तेँ दऽ देलियै। आ ई जे छै से ई धनिया पाउडर छै, तऽ 1 चम्मच जे छै से नमहर चम्मचसँ धनिया पाउडर दऽ देलियै। आ ई जे छै से लाल मिरचाइ पाउडर छै, जे तीखावला आबैए ने, करूवला, से छै। आओर नमक जे छै से आब अहाँ अपना स्वादके हिसाबसँ देब। मिरचाइयो जे छै से अपना स्वादेके हिसाबसँ देब। ओना हम जे देलियै से कहलहुँ हेँ। तऽ नमक आ मिरचाइ जे छै से अपना स्वादेके हिसाबसँ देब आ सभके मिक्स कऽ दै छियै। बहुत बढ़िआँ तरकारी बनि कऽ रेडी हैत। जँ अपनेके ई वीडियो पसन्द आबय तऽ चैनलके लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि एहि टाइपके जे छै मैथिलीवला वीडियो अपनेके सब लग पहुँचैत रहत। फेरसँ जे छै एकरा झाँपि कऽ छोड़ि दै छियै। आओर देखियौ, ई जे छै से बिल्कुल लो फ्लेमपर झाँपि कऽ राखब, ताकि मसाला सब जे छै से जलय नहि। एकरा फेरसँ चला लिअ। देखियौ, बहुत बढ़िआँ लागि रहल छै, कलरो बहुत सुन्दर लागि रहल यऽ आओर तरकारी बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार हैत। सिर्फ आओर सिर्फ मटरके तरकारी बना कऽ अहाँ तैयार कऽ सकै छी। आब जे छै से एहिमे लहसुन जे होइ छै ने, लहसुनके कूटल, से दऽ दऽ रहल छी 1 चम्मच आओर टमाटरके जे प्योरी छै से दऽ रहल छी। देखियौ, लहसुन जे छै से बादमे हम एहि दुआरे लहसुन देलियै यऽ ताकि एकर फ्लेवर जे छै से बढ़िआँ जकाँ आबय, ताहि दुआरे। आओर टमाटरो बादमे देलियै जे प्याज जे छै से बढ़िआँ जकाँ पाकि जाय, तकर बाद जे छै से टमाटर देलियै, ताकि बहुत बढ़िआँ जकाँ ई मिक्स हुए, बढ़िआँ जकाँ जे छै मसाला पाकय, सिझय, जलय नहि मसाला। ताहि दुआरे बादमे देलियै टमाटर पेस्ट। आओर तकर बाद जे छै से 2 टा टमाटरके पेस्ट देलियै। आओर सब्जीके क्वान्टिटी जे छै ने से अपनेके हिसाबसँ राखब। अपनेके जे छै से क्वान्टिटी बढ़ाओ घटा सकै छी, कोनो दिक्कत नहि छै एहिमे। तऽ जतेक एकटा बात जरूर कहब जे जतेक प्याज लेबै ने, ओहिके हिसाबसँ जे छै से मटरो लेब। जेनाकि छै 1 कटोरी हम प्याज लेलहुँ यए, 1 कटोरी मटर लेलियै ने, बिल्कुल एही तरीकासँ, मतलब बराबर क्वान्टिटीमे दुनू चीज लेब। यदि आधा किलो प्याज लेबै तऽ आधा किलो मटर लेब। जेना जेना मतलब जतेक प्याज लेबै ततेक मटर लेब। तऽ कटोरीसँ नापि कऽ अहाँ सेहो लऽ सकै छी। तऽ एकरा लगभग 4 से 5 बेर जे छै से झाँपि झाँपि कऽ एकरा पकेलियै ताकि बहुत बढ़िआँसँ सिद्ध भऽ जाय। तऽ ई भऽ गेलैए। आ बिल्कुल लो फ्लेमपर सभटाके बनायब, ताकि जे छै से ई मसाला जलय नहि। आ देखिते छियै जे तेल छोड़ि रहल छै ने। तऽ आब जे छै से ई भऽ गेलैए। एकर मटर जे छै सेहो हम देखा रहल छी, सॉफ्ट भऽ गेलैए। देखियौ कतेक सुन्दर। अहाँ एनाहो जे छै से भूजल राखि सकै छी, पराठाके सङ्गे, पूरीके सङ्गे अहाँ खा सकै छी एहू तरीकासँ। हम जे छै से एहिमे पानि दऽ देबयवला छी। देखियौ, हम लगभग कनिए पानि देलियै, ताकि एकर ग्रेवी जे छै से बहुत पतला नहि हमरा रखबाक अइ। अपनेके जेना ग्रेवी रखबाक अइ, ताहिके हिसाबसँ अहाँ राखि सकै छी। एकरा चला लै छियै। आब जे छै से एकरा उबलऽके लेल झाँपि देबै फेरसँ। आ झाँपलाके बाद जे छै से फ्लेम गैसके गैसके फ्लेम जे छै ने से ओ मीडियम कऽ देबै, ताकि बहुत बढ़िआँ जकाँ जल्दी उबलि जाय। देखियौ, बिल्कुल रेडी भऽ गेलै। आ एकरा हम देखा रहल छी, एकटा मटरके उठा कऽ हम देखा दै छी अपनेके जे ई सीझ गेलैए कि नहि। देखियौ, एगो मटरके देखबै छी दाबि कऽ, बिल्कुल ई सिझ गेलैए। देखते छियै ने, बिल्कुल स्मैश भऽ रहल छै ई। जखन एना भऽ जायत ने मटर, तखन जे छै से अहाँ तरकारीके बन्द, गैस बन्द कऽ सकै छी। एहिमे गरम मसाला दऽ देलियै आ धनिया पत्ता छै, सेहो दऽ दियौ। धनिया पत्ता एवेलेबल नहि हुए तऽ नहि कोनो बात छै, जे एवेलेबल हुए तऽ जरूर देब, बहुत बढ़िआँ टेस्ट बनत। आओर आब जे छै से गैसके बन्द कऽ देलियै हन। अपनेके जे छै से कनी काल एकरा झाँपियो कऽ छोड़ि सकै छी, नहि तऽ अहाँ एनाहो सर्व कऽ सकै छी। हम एनाही सर्व कऽ कऽ देखा रहल छी। बहुत बढ़िआँ रेडी हैत बनि कऽ, आओर बना कऽ ट्राई कऽ कऽ जरूर देखब। देखियौ, परसि कऽ देखा रहल छी। देखियौ, बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार हैत, ट्राई कऽ कऽ देखब।